देखै छी किया नहीं हमर दियादनी बेईमानी कलकी तऽ अभी तक खाहु पर आफत है कि नहीं। हमर साय तऽ कमाइ है विदेश में, हम ठाठ से खाइ छी आ ठाठ से रहै छी, ओकरा सन के नहीं हमरा नूनो लागी पैसा जुड़ी है तेहने। आ एकटा बेटा ऐसे गाड़ी बस चलबै कखन कथी होती केकरा पता ही से। हमरा देखने जे जरी हा से बाते छोड़ि दियौ, लेकिन हम कहै छियै हमरा छोट जानि के ओना कलकै नहि, आ अभी तक तऽ साँय ओतऽ बौरे गेली, ककरा लऽ कऽ रहतै? ओहि दुआरे तऽ छोड़ि कऽ चलि गेली, नहि अबै ही कहियो त्याग देने भने नहि अबी। हम तऽ कहै छी भने बेटो पुतोहु जे छोड़ि देती नहि तब रहतै अकेले। हमरा तऽ सोहाइ नहि हब कलकतिया वाली। आ केकरा सोहाइ है? हमर दियादनी है, लेकिन हमरा आँखिमे गरी हब उ। हम तऽ कहै छी बड्ड नीक कैली जे अहाँ भिन भऽ गेली। भिन तऽ होबे करबी, छोट जानि कऽ हमरा हेफी छल ग तऽ कथी हम जाउ ओकरामे सटियाइ ला? आ ये कहाँ बा अहाँके मितनी मोटकी के है? उहे ढिमकी जे यहाँ के हवा दोस्तीनी, हमरा कहाँ दोस्तीनी? सोहाइय। अहाँ दोस्तीनी के छै, हमरा देह में आगि लग जाए। भगा पद लगा के भैलू करै छै होइए ने चलि आबी। मितिन कहाँ बनल नहीं दिया केतरी हमर दियादनी जे एहन सा न से बड हमरा न उ एक रति नहीं सोहाय, एक रति नहीं। ओकर जे देखै छी तऽ हमरा आँखि में केना नहि होबी हब। मोटकी एक नंबर के खाली चुगल पन्नी रतु करत, हमरा सोहाय कहाँ? मुँहे देख के लगैत रही कते चुगली ही से। अनुषा ये नहीं छियै घर, ये ये नहीं छियै। कतऽ मरि गेलै गाँव के मौगी सब? सब मरि गेलै कि जरि गेलै? कोई नहीं कतौ, हमरा तऽ कुछो नहीं फुराइया। गे माय गे, रसीली या रसीली छियै? कोई नहीं गाँव में, हमरा तऽ केना नहीं केना मन होइया। ये नहीं छियै घर में, जड़ चढ़ लागल। कोई नहीं, केकरा लो जाओ? हमरा तऽ कुछो नहीं फुराइया। चलिए में कोई नहीं जमा गे। ये एत्ता छियै यहाँ सब, अहाँ सबके भरि गाँव खोजि अयली। ओकर खाना एते ये एत्ता छियै यहाँ सब। हाँ ये मितिन आउ न जमा गे, भरि गाँव खोजि लेलक, कोई नहीं हमरा कतहु भेटै छल ग। ए यै ओहि दिना नहि छलियै मछली लैने आ नहि जे देलियै तऽ हमरा सब मुँह फुलै नहि नहि बजै है। के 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 हमर दियादनी नहि धुम्मी मोटकी। गे माय गे, ऊ बड़का भारी छुछुन रही है, हमरा घरे आबिया सब दिन अचार मांगि मांगि के लऽ जाइ जुरी खाइ ला डाउँ डाउँ करतौ चक्कर मटकर तक ने फिर तू सबके घरे घरे उड़ रहतै तब ने खैती ओकरा घरे तै। माय ई तू जोन हम चल जबै। कनिके दूर अरियाते छै रोड तऽ बहुत सुंदर। आब अइए छियौ तऽ अरियाते छी, आ ओए तऽ हम अकेले रहऽ पड़ी ने। से तऽ अकेले रहै छै, दुइयो दिन ला घर पर अबै छै ने बौआ तऽ मन सुपासन के भऽ जाइए। अकेले घरमे कौआ काठी भऽ जाइ छी, की कहै छै? आब कथी करी, फुर्सतो है पड़ी। बेटा जे काम करै छै कर, बढ़िआँसँ मन लगा कऽ कर। हँ कमायब खटायब तब ने मनुख बनब। हाँ हाँ से तऽ है। आ देखियौ ड्राइवर लाइनमे जे जाइ छी अहाँ तऽ कथी कहै, दोसर लड़की सब पर ककरो पर नजर गुजर नहि लगायब, नहि तऽ बच्चा सबके देखै छी अखनी मारि दै ताहि लए मन बड़े कोही होइत माय रहै। तहु छै ने, कथी सब बजै छै? धिया पुता हम नहि छियै बुझले, तऽ सही गलत हम अपने अभी छोटियाब। नहि तू हमर टेंशन नहि ले, तू घरे जो। से तऽ बुधियार आदमी छै। चलो ने कनिका हे टिफिन ने छियै, परोठा भुजिया बना दे, जाइते देर रास्ता ने खा लिया। माय गोर लग हम खा लेबो, तू एते टेंशन नहीं ले जो ना तू। अरे तोहर मुंह देखल हम कहले कनिका काल देख। अच्छा चल चल चल। कोनो बात नहीं। बौआ रो आब की ना जहिया धान कटेतै छै तै समय नहीं अइहे, चाहिए दिना तो घर पर रहबे ना तऽ पूरे काम ओरिया ले। देख माय हमरा छुट्टी के कोनो गारंटी नहीं रही, कभी ता कतऽ जाय पड़ी कोनो पता नहीं रही बुझले ना। अच्छा ठीक है, अपन ध्यान राख, समय समय पर खाना खाए आ फोन पर बतियाए। हाँ, एको बाजी तऽ फोन करब ना। हाँ बतियाएब। हाँ हाँ गर्मे गरम खाना खाए, होटल वाली के कहबै गरम बना दिया ला। हाँ आ जा आ एक बाजी फोन कर दे बेटा, हे पबनी तिहार सब करै छी। मैं कह। एना कर ना तू, एक साल के बखरा ना खाना बना के हमर बैग में धऽ दे, हम खाइत रहब। होटल में केना छै खाब? रे बौआ रे केना बजै? मोतारी हम बात नहीं बुझी हमर। तो नहीं बात बुझै छै, मनुख जकाँ करबे तब ने बियाहो दान होतौ। देखी तोरा तुरिया आदमी के बियाह दान भऽ गेल आ ढौआ कौड़ी रहतै तब ने बढ़िआँ बेटी वाला औतै तऽ हम बात। माय तू हमरा बियाह के लेके टेंशन नहीं ले बुझले, अभी तो बियाह के बारे में हम सोचबे नहीं करै छी, आ जहिया बियाह के मूड होतै ना तोरा कहि देबो। आ रहि गेलै बात खाना के, हाँ। देख हमरा बस में 150 से 200 पैसेंजर रही है। जे ढाबा पर रोकी छियै सब आदमी खाए है आ ड्राइवर के जे खाओ माछ मछली पनीर अपराध रही ड्राइवर के लागी की फ्री रही है। सुपासन के करे जा, सुपासन के कराबे हमर लाल जाय जा। आप देखिए आप जाबू ना आराम मोटा सोटा के। हाँ मोटा के ई है। हम बात करै छियो मामो गाँव में छियो बात करने आ लड़की के मामा सब देखने। लड़की देखिए bye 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 bye. बढ़िया सा जाइए रौ गुरताक टाटा। जाओ जाओ निमन से जाओ। या बस गोरे केना रहबी घर में कौआ कठी जकाँ मन कर चलि गेलै छाड़ा उलैटो कने तो कोई बुधमतिया एको रति माई के दरा देने एकरा पता। मुन्ने मुन्ने तेल ला जाई कहिया देलकै कहियो नहीं देलकै हमरा अखन न रे घुस गेल ओकरा। पेट खाउ की के घर में हम जाइ छै भीख मांगला। ककरिया चार हम चाटि लेलियै, ककर तरकारी चाटि लेलियै या जे ओ पकड़ कर घिच लेली तऽ फेर हमर नाम ने हम केला कहबै याउ ना काकी बैसू ना। दूर कथी बैठू जनमलवा खाउ की सब हमरे काम करा लिया तऽ उनटे कुछो मांगि लेबै तऽ 17 गो बात कहत। हैं केकरा घर में हम जाइ छियै कनिया है हैं जे बात ओकरा बेटा साइका करे छी ककोर के खा लेबै। कथी भेलै या कैला एना बजै छी केना बरी अबै छियै? कुछो नहीं कोई कोई सुनलियै या आवाज कतौ से जे कहाँ ने कलकतिया वाले केकरो घर के यहाँ चार मांगि लेलकै हैं कहू तऽ दिया दे है हमर। My गई गलत बात है। हम दिया नहीं छी से हमरा घरे कहियो एकटा नूनो मांगनी अबे दोसर घर के नहीं एकटा बात पड़ोसिया है तऽ मांगतै ने आइए। आ कोन धोछिया हियान बात कहला के कहिया केकरो घरे मांगतै अपना नहीं देखा देखा हमर चाल यान पूछा दिया दे में है दियादनी लगतै कहियो हम झखुयो मारा गेलियै या। हाँ गरीब छी अपना घर में हमर बेटा कमाई अपन गुजर करै छी। काकी भले यहाँ के काम लगी त कहियो हमरा घर से कनिका तेल उल लय अभी थोड़े ओना मांग जाई त वो ना के पैसा पलट केकरा ने चेक करे है। रहले बात नेतवा यार के नेतवा यार हमरा सबके नहीं देखे है जान बान जका काम खटा लैया कुदा लैया वोट मांगा करे त पूरे ट्रैक्टर पर चढ़ा के पूरे एरिया घुमा दैया। ओतबे नहीं। हां समोसा लिट्टी पर बेच बिका जाए। हां ओइ मुखिया के घर में खन्नर घुस गेल है ओकरा बेटा के चूल्ही में लगा दू। आइए मितिन। हां केना मुखिया के गारि पड़ै छै वह मुखिया सरकार से अहाँ के पैसा देबै ने है ना घर बनबला। हां तो पैसा देना है ना घर थोड़बे बनबा देलकै घर केना बना देतै अहाँ के तऽ वो भेटल आ हमरा सब ला तऽ लुत्ती लागि गेलै सरकार घर में ढाई लोलो छै तऽ साफे ढाई लोलो छै। आइए मितिन देखियौ तऽ काकी बीपीएल में पड़े है कहियौ तऽ से नेता सब ओकरा कुछो देबे नहीं करे है गरीब है आ तै पर सब बूढ़ो भेल है वृद्धा पेंशन दितियै ने ओकरा है कैला देतै लुत्ती लागि गेलै। अहाँ सबके घर में कमाई उमाई वाला है तब अहाँ के ओते चीज देने है। ये हमरा दियाद में 20 गो वोट है तब ना देलकै हमरा। ये अच्छा तऽ हम सब वोटर नहीं छियै आँय हमहूँ सब तऽ वोट दै छियै। देख कनिया बीपीएल में रह छियै हो तैयो जते है कमौआ खटौआ सबके कमाई में लुत्ती लागि गेलै हमही सब धनिक छी। 4 बाजी हम एरिया मेरिया घूमैत रहै छी ओकरा आगा पाछा ऑफिस के आ तैयो एको बाजी जे कहतै जे हाँ काकी यहाँ के टाइम आयल कहने नाम नहीं है नाम नहीं है। काकी ओकरा सबके अपना से फुर्सत रहतै तब ना अहाँ के देखतै केना देखतै बुराई करै छी। ए काकी केना छी अहाँ सब गोर लगै छी। भीख मंगा कही एगो पेन कहिए के बाजार खसुआ छै नेता के चमचा पेंट नहीं दैयो पेनहाला। अरे गर्मी गुमार है त पेंट कत से हाफे पेंट गर खुले बउआ ना गर्मी गुमार है त ना बजै छी कनिया बहुरिया है काकी निर्लज्जा कहीं के नेता के आगा पाछा वएह जतबे पिचबे करै छै। केना जाते पीचै छियै अखन तऽ गुरका देब। अरे वोट लेबा के रहे तऽ बाप मतार कऽ के जाइ छै गोर पकड़ला आ लऽ लेल भऽ जाइ तऽ नेतबा सुति रहियो तोरा घर खुले बेल बिल बेला दैया। गे ओहन बात नहीं है अब जे अबै से तऽ तोरा सबके दैते छियौ ने। कथी देलियै देखी तऽ पूछी तऽ एकरा इंदिरा आवास देलियै कि नहि देलियै। हे हे बेसी बाज देलियै तऽ कथी है अहाँ कोनो अपना घर से देलियै कि सरकार देलकै? शांत रहू ना साफ बाजऽ दिनु ओकरा। हां देखी जे एलै जकरा जकरा नाम पर एलै से तऽ दैते छियै। हाँ। अब तोहर नंबर नहीं आयल हो। नंबर नहीं आयल। हाँ। टॉयलेट के लागी कहलकै बाथरूम बनबा के लागी कहने 20,000 रुपया देते तऽ 20,000 देते जकरा है टॉयलेट से 20,000 उठा लेलकी। हाँ। आ हमरा सबके नहीं है तऽ 5 गो पाइयो नहीं जानै छी। काकी ओहन बात नहीं है तो नंबर बाय नंबर होइए बुझलही। एक जकरा सबके नाम आयल छै तकरा सबके देलियै, तोरा सबके पाछा से तोरो सबके देबो के। अरे वीडियो साहब, अहाँ कमीशन के टेंशन नहीं करू, अहाँ फाइल साइन करैत रहू, अहाँ के पैसा अबैत रहतै। अच्छा ठीक है, टॉयलेट वाला 2000 फार्म हम पठा दै छियै, ओ साइन कऽ देब। हाँ अच्छा अच्छा, होतै सब काम भऽ जेतै। नमस्कार मुखिया जी। अच्छा नमस्कार नमस्कार। घूरना छै जी। अरे घर घर बना लेली? हाँ बनेली। तऽ हमर कमीशन पाइए नहीं होले तो कोई दूसरा से लऽ के कारोबार के लिए पाई के इंतजार करते रह गेली। रे तो हमरा सिखबै छै रे। वीडियो साहब हमरा फोन करि रहल। अरे 5 तारीख के तोरा अकाउंट में ढोआ आयल लोक नहीं से कह 50,000 आयल है, आयल है, आयल है। तब दोसरा गोरे के दऽ देलियै, दोसरा के रहे कर्जा लऽ ले रही तगदा बड करी, ओकरा घर में इमरजेंसी भऽ गेलै तऽ ओकरा दऽ देलियै। दोसरी बेर में अतै ने मुखिया जी तऽ अपना ही के देब कमीशन। ए एगो बात जानि ले, हमरा जोरे जे गद्दारी करबै से जनै छै ने? जानै छै। आ दोसरो बजट आयल है, दोसरो प्रोजेक्ट आयल है हमरा लग। अच्छा। टॉयलेट के, ओहिमे तोरा कटअपे कऽ देबो से कहि दै ना छी। ना, अपना ही के जे कमीशन होतै ने मुखिया जी हम दैत चलबै। पहिले के दऽ दिहे तब जाके बाद में दोसरो दऽ दिहे तब तोहर काज करबो। आ दुनू काम दुनू पाई एके बेर दऽ देब। अच्छा तो जो। अरे टॉयलेट के लागे पाई आयल छलैया, दोसर दोसर गांव में भेटै है, आ हमरा सबके गांव में अतै तऽ एखने मारा छाड़ि देने है। बज्जर गे खसि पड़ल। काकी, है, गारि नहि पड़ियौ। गे तोरो सब के आयल हौ? कथी भेलै तऽ? तोरो सब के आयल है, बुझल सब के आयल है। तऽ टॉयलेट कतऽ है तऽ? हे भगवान, बोला दह ना, बोला दह। आधार कार्ड के फोटो कॉपी अहाँ मुखिया के वजह जमा करू। अच्छा। बुझलियै? 1 हफ्ता के अंदर में 20,000 रुपया चलि एतै। ये अच्छा, आधार कार्ड के। हाँ। आ आधार कार्ड हमरा देला 6 महीना भऽ गेल। आब कहू। गे उ कतौ दोसरो काम में होती लागि गेल, लेकिन आधार कार्ड जमा करी तू। 1 हफ्ता के बाद नहीं पैसा आलो तो फेर कहिए तू हमरा। आ नहीं अयती तब कथी अहाँ अरे, करबै? कथी बजबा तू? 6 महीना पहिले देलियै, या अबै छै काकी काल्हि अबै काकी। काकी एक बेर आरो दऽ कऽ देखियौ ने कोनो एक बेर चलि और एलै। दही तो बुझलही? हमरा ओते फुर्सत कहाँ है जे हम जायब ओकरा आगा पाछा जायब बाप दादा करल, ओकरा के रोटी पर नून नहीं जुड़ै है नेतवा के, यो अपने रख। हाँ, देखी, अपने रख। ओहन बात नहीं काकी। तोरा कते भेटलौ है? हमरा नहीं मिललै बुझलही। तोरा 20,000 मिलतौ कि नहि? ओहिमे से 2,000 दिअ पड़तौ। कैला र कैला कथी? बीमारी लागि गेल है, बीमारी वाला सबके गे, बेमारी- लूट कऽ लबै है आ कुटि कऽ खाइ है। गे, बाजा देना पहिले 20,000 जे मिलतै कि नहि? हाँ। आ नहीं मिलतौ जेकरा मोबाइल, जेकरा घर में बड़का मोबाइल है, गैस पर खाना बने है, टीवी है, तेकरा सबके नहीं मिलतै। कथी? ताहि दुआरे ओकरा घूस दिअ पड़े है। तब मतलब है के मतलब जे लोक अपने कमा कऽ घर में टीवी आ कुछो किनलकै शौक के चीज तऽ सरकार के आँखि में अथी टप्पर भऽ गेलै जे धनिक है। ताहि दुआरे देखी गरीब आदमी के दिया तू सब ओना उ सब रहते तऽ कथी धनिक है, ताहि दुआरे नहीं देते। तऽ ताहि ला घूस दिअ हाँ, पड़तै। घूस दिअ पड़े है, ऊपर का अफसर सबके दिअ पड़े सबते। तऽ ओही ने से तोरो भेटै है। हमरा नहीं मिले है। जो निर्लज्जा जा ओहिना आगा पाछा धोती के पैजामा के डोरी पकड़ने रह, आगा पाछा नेता के कर, तोरा कुछो नहीं होत। हम तोरे सबके काम कजबा में लागल रहै तऽ छी ठीक मुखिया है, जी। हम 2000 देबै जे जना है नेताजी के लगबै जाय पड़त। ले बुझलही, हम जाइ छी दोसरो जगह कह के है, फोटो कॉपी करा के रखने रह। दर रे निर्लज्जा रे, आगा पाछा नेता के कर, या एगो घर पर एगो पेंट नहीं जुड़ी। हमर बेटा सब 5 पाई कमा या जींस पैंट से ये नी नहीं की नहीं। अहाँ के बेटा तऽ हीरो बनी है। तऽ बनतै नहि बौआ, कमाई है अपन सुख करी, हम कैला एहिमे जेबै कहलियै टांग मारबै। काकी घर में पैसा उसा भेजी हब कि नहीं? दैहे की ओकरे कमाई से केना अरे करै काकी, छियै? साँचे दै है। हाँ, नून रोटी कतऽ से चलै है? कमाई ही तऽ मतार के नहीं देते तऽ केकरा यहाँ के देतै? दै। से बात नहीं मितिन, ड्राइवर सब बड खराब रहे, छौरी मौगी पर पैसा रहे छै देउ। ये एहन बात कैला कहै छियै? हाँ, ये हमर दियादनी के बेटा ओहन नहीं तऽ। जे हमरा बेटा बारे में बजै छै तऽ चिर कऽ सुखाइ लए धऽ दे। नहीं काकी से बात नहीं कहले, ड्राइवर ओहन संस्कार नहीं देने छियै। काकी हमरा मितिन खराब नहीं बजै है। जे है सुनू ना, जे होतै से आगा देखै है उगला है। एना करू सब गोरा चलू आधार कार्ड के जे जना के फोटो कॉपी करा लै छी। आ एक बाजी यारो नहीं देतै, नहीं देतै, गारि तऽ नहीं छोड़तै, मुँह के तऽ नहीं सीब देतै, बेटी रोटी कऽ कऽ काकी गोली। हमरो देतै? अहाँके कथी देतै? आब अहाँके तऽ घर दऽ देने, साथ दियौ ने यहाँ समाज ये के। तऽ घर देनाइ तऽ कथी घर में टॉयलेट नहीं देतै? हम सब चौरी में जइबै। केहन छी फगनी पदनी पदनी पैद गेल पिठिया लागि गेल। हाँ। यहू लेकिन बड़ अन्याय करै छी। एहन अवस्था भऽ गेल अखनी तक कोइ नहि कुछो जनैया कहैया। जा ने तहूँ जेबह कते लोभी थी उ गुदिया। हमर मीटिंग के ना सबर नहीं है, बुझलिए? हाँ त यहाँ ओहना सब मीटिंग लगबै छी, बड़ चतुरी छी। आ ओकर अहाँके के के दियादनी के करनामा केहन कांड है से बात बुझबै त। दोसर आ एकटा बात कहू ये काकी? कथी? केकरो नहीं कहबे है। अहाँ जे नहीं आयल छलिए ना, हाँ। अहाँ के दियादनी केहन केहन बात कहै छल से। कथी कथी कहलक, कथी कहलक? कहाँ यहाँ बाटी लऽ कऽ चलि जाइत रहै छै, मछरी होइत रहै तऽ मांगला। टांगे पर टांग धऽ कऽ चीर देबै। केहन ना अपना घर में जुड़े है हाय ने, हमरा ओ कथी खियात? हाँ, हमरे बेटा कमा कऽ अबैया, कहियो बिस्कुट चॉकलेट लऽ कऽ माइ खाइके मन होइया, ई अबै तक खिड़की बाटे हुलकी मारैत रहैया। ये काकी खूब गंदा गंदा गायर पड़ी छल अहाँके। छोड़ दह, कऽ परोक्ष में लाज। कनिया, परोक्ष में भगवानों के लोग गरियबै। हाँ। हिम्मत है एक बाप के बेटी तऽ सामने में कह। से आँय? तऽ। हम तऽ डिठा दानी लोग के सामने में कहबी, सामने में कहबी। आ तोरे जे मितिन गेला तकरा साँय बहु में की की होइ है कांड सब गई या गई नाक पर मच्छी नहीं बैठ। कथी सब भेलैया? छड़ा एक बीता ओ जखने कमा कऽ जतै तऽ कहतै खाइ ला कोइ मर्दबा कमतै तऽ खाइ ला मंगतै, खाइ ला मंगे मुगी इर लऽ कऽ मारी। हाँ। हमरा सबके साँय के जे तऽ मारतियै जे तऽ हमरा सबके जियऽ देत नहि जियऽ देत। संस्कार नाम के चीज नहीं उ। हाँ, उनटा केना सफरदीपी जकाँ बजै छलै, अगर घर तऽ ओकरा भऽ गेलै, केहन है से नहि देखै। आ एगो टॉयलेट बना लेतै तऽ नहि होतै? ओकरा घर बनबऽके लागी सरकार दिससँ 3 लाख रुपया भेटलैया। 3 लाख? हाँ, आ जमा सब के? पैसा के दबा लेलकौ, एगो झोपड़ी बान्हि लेलकौ आ भऽ गेलै ओहि छौड़ा के गदिया के घर वाला के कुत्ता के दशा कयने रहै। आहे काकी मितिन छियै, पानो से नहीं देने से लू मितिन मांस किन के खा ले। जे अपना देह के बोखार तऽ एक रत्ती देबे ने करत। सही आ के। बात कहै छी ढौआ के, जाउ जाउ जल्दी फोटो कॉपी लऽ कऽ टाइम मिला कऽ सब गोरा चलब नेता हाँ, लग। चलू। हाँ, जा किछु देतै नहि देतै तऽ दुनू गोरा उखड़ि जायत। हाँ, गारि पर भी खूब सा दूरा पर जाकर। तऽ हमर दियादनी जे कुछो कहत तऽ हमरा कह। कहब की? हाँ। हम कहैत रहब अहाँके, होतै? होतै ला। जाउ अखन। लो। हम जाइ छी। तऽ खायब हमरा। मुखिया जी कहलिए काम भऽ गेलै। सबके कहि देलियै? सब पूरे गांव में घुरि के कहि देलियै उ टॉयलेट वाला काज के। आ ढौआ दिया कहली कि नहि? ढौआ दिया तो सबसे पहले कहि देलियै। कते कहलियै? कहलियै 2-2 हजार रुपया घर पीछू लगतै। अच्छा, कागज पत्र दिया कहि देली ना? हाँ, अबै है आधार कार्ड लऽ कऽ जमा कर। अच्छा, कहि देलियै। ठीक। शाबाश। पानी पियाई गिलास। अच्छा रुको। वीडियो साहब के भी सामान पठाबऽ के, बुझलिए? वो साँझ में डिलीवरी कऽ दिया। अच्छा हेतै। आ मालिक, आ कहलियै हमरो कमीशन पर ध्यान दैत रहबै। यानी सुन, पहले हम कि पहले तू? पहले अपना ही छी ताहिके बाद हम छी, लेकिन हमरो तऽ पेट है ना, देखऽ पड़ी ओहो सब। भाग तू। आ इंदिरा आवास हमरा कहिया देती मालिक? अरे आँय? बाप के तऽ देबे कैलियो, भाई के तऽ देबे कैलियो, अब केकरा केकरा दिए के मन करियो? कहलियै कथी, गाँव में गेल छलियै आधार कार्ड दिया कहला ने, तऽ कहै छलियै मुखिया के आगा पाछा करै छै ई हाफे पैंट, कम से कम कपड़ो तऽ कही छै। ले पकड़, एहिमे ठीक छै, आ बेसी जे उड़बे ओहो नहि रहतौ। अच्छा, एना निकालबै। आ सुन, आँय? उ सर के दिया केकरा? केकरा? वीडियो सर के। हाँ। सामान सब सोचि देने छियौ, पार्सल कऽ दिए। आइ साँझे में भेज देबै गाड़ी से। तोरा तऽ 4 बजे कहऽ पड़ियौ। केनी ओनी के काम में लपटि जाइ छी मुखिया जी, की कहै छी, तते काम में रहै। हाँ, हमरो से बेसी काम करिए। चल। आ मुखिया जी कहलियै कहलियै कथी, बुझाउन बेटी के जे बियाह है ताहिमे जेबै अपने? कार्ड देने हो? देने है कार्ड। एना कर, तोरा जायके मन हो? हमरा तऽ जायके मन है, लेकिन अपनेहो चलती तऽ नीक रहितै। तू जेबे तऽ कनि कमो में भते, हम जेबे तऽ 1000 2000 तीरऽ पड़त। के जते भी जो तू चल जेबे भले कम सम लऽ कऽ चल जेबे। ओतना ही नहीं, बाप रे बाप, मुजफ्फरपुर से ऑर्केस्ट्रा आयल है, छौड़ी सब नचतै। ऑर्केस्ट्रा? हाँ, आयल है ऑर्केस्ट्रा। बाप रे, की कटीला नचतै उ सब। हाय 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 हाय। कतऽ छी रखले? ना ओतऽ ही है तऽ कोठी पर तकियो ना। तऽ कैला नहि भेटली आइ? बक्सा पर तकियो ना, नहि भेटेबनि तऽ। कोरहिबा एक बेर कहलहुँ कोठी बहू के बक्सा पर। हे तऽ चाउर वाला अथी ट्रंक पर हेतै, तकियो ना। हे, हम कुछो नहि जानै छी, एखन नहि भेटली पेपर नहि तऽ काटि के इएह लगा के हम गाड़ि देब। कतऽ रखने छी? सर तो कथी सोचै छी कथी है एक तक कमाइ नहि छै एक निहटा के छै आ सरकार जे 20000 रुपया दे बला सेहो ने तू हाथ लगा देबही। चुपचाप खोज के ला कतै फोटोकॉपी धैल नहीं तो तोरा अखन हम चीर देबो। फोटोकॉपी कथी के फोटोकॉपी हम जेबी में लाके बुलै छियै। तू केला धैली तू केला धैली कहली ला हम धरै छियौ त तू केला धैली। देख मौगी कहै छौ हाथ नहीं उठा बात। कथी करबी कथी करबी कथी है दिमाग नहीं दिमाग नहीं है ओए टाटी वाला हमरा मारबिए नहीं यहाँ के आरती उतारबे के मांगे मगर आरती उतारबे के मांगे कते नीक छी नहीं यहाँ त कमा कमा के हमरा ढौआ दै छी त अहाँके हम केना मारबै केना मारबै। देख बर्दाश्त से फाजिल भऽ रहल हो आब। बर्दाश्त नहीं करबिही हमरा तू कमा के नहीं खियाबै छै से बर्दाश्त नहीं करबिही। बर्दाश्त त करे पड़तौ तोरा बाप हम कमा के नहीं खिबै छी के तोर बाप कमा के खिबे हो आय कह दे छुटा वाला हमरा नहीं मारने तो ठीक नहीं होतौ। तू कैला मार छली हमरा हमरा मारबी तू तू मारबो नहीं मारबी हम हम मारबो मारबो हमहू नहीं छोड़बो मारबो मारबो अरे बाप हाय आदमी छी है हाथ लगा रुको देखी तो है कोन ढंग का छे वही पता मारे या बढ़िया से यहाँ के हम नहीं छोड़बै एहि पर ही वाक्य। देखियो त काकी साई बहु में एते कतो झगड़ा केलकै या भाई है यहाँ के भाई बहिन जकाँ कुकरा कटाउस करै छी। हमर भाई रहती त काट के रहती फेंक देलक या कत छोटे में। कहलियै या जे कनी जरे जरे जाइला फोटोकॉपी ल लेतै या जतै नेता लगमे आ वो अच्छा काज छोड़ के मारि करऽ लगली या। ई सरधुआ हरा देलकै फोटोकॉपी कथी कहै छी आब अहाँ हमरा कथी कहै छी कहू ना। अच्छा ठीक है यहाँ के आप पाई कौड़ी लेबऽ के नहीं है हेरा गेल हेरा गेल है बौआ निमन से ताकू आ चलू यहाँ है जतै कत कत नेता ल जी ताई की खाली नेता ल नेता ल नेते खाली घरो घर में रहतै वही चलते त देलक यहाँ के त ढौओ भेट गेल हमरा सबके नेता ल ना एकर बाप जे मरि गेल है ना ओकरा ल त जइबै। ठीक है ओकरा बाप मरले कुछो मरले जल्दी से अथी करू हम सब चीज चौक ओतऽ छी बैठल हो त याउ ना या जे नहि खोजला या मार नहि कर खोजी कौन टाइप के मार देबो खोज के ला पेपर ई ल बैसी छौ नहीं त चीर के राख देबौ। एना कर ना जो ना जो ना कथी एना करना कथी एना करना कोनो काम के नहीं बन ठा केना हमर बाप माता एकरा जोरे बियाह करा देलकै की जाने गेलियै। ये my के जाइ छी जल्दी जल्दी आ 20000 देती टॉयलेट बनबला के बनेतै टॉयलेट रात के त सबके चोरी में चले जाइ 20000 देतै त के अपन फेवरेट वाला झुमका बनबेबे जाइ छी रसीली काकी ले जल्दी जल्दी। कतै छियै यार रसीली काकी? हां कनिया आइ यहाँ तैयार नहीं भेल छियै? तैयार भेल छली यही सबके इंतजार करै छली। चलू चलू न सबेरे लाइन में लागब आगा सब सजा चलू न चल चल। ये काकी आई चलू न अहूँ दियादनी के लऽ एली छियै। ए छोड़ दिन ओकर बेटा मारे कमेबे करी बना लेतै टॉयलेट सेहो बात है। चलू चल कलकतिया वाली काकी चलू न ये केना रुकियो न कनी कथी भेल चलू न नहीं जेबै। ये हम त कखनी कहाँ से छी बैठल बाप रे बा अहाँ सबके कते तैयारी हो हम त कहै छल बुझा यहाँ दिया चलि गेल होती। हे हमर दियादनी केना हमरा छोड़ के चलि जेती? हम कहै छली हम जेबी त मानतर जेती नहीं दीदी। हां हम त बात तकै छली कहै छले ई बलू नहीं गेल होती। या अच्छा कथी कहै ढिमकी आयल हमर मीतिन? हां नहीं एलै ये साँय के पटक सब ओकरा फुर्सत भेटतै तब ना बाप रे दिन राति पटका पटकी करी। ए की कहू काकी कतबो समझाबै छी बाते नहीं मानी दुनू तेहने है हल्ला करैया सा। कत गेला कनिया है ढिमकी मीतिन याय ए कनिया दीदी चलू ना छोड़ दू ना बेसी गोरा रहब त नेतबा बात बुझतै ना। अय्या बना ये आइली काकी ये अहाँ त पछुआइले रहै छियै मीतिन कत छली? गे my गे भेटबे नहीं करे छले इहा छले हरा गेल हरा गेल छले साँय के निमन से थुरलकै ओना लोक साँय के थुरैया ये ला कैला भरल सब हमें बाइस देतियै निक रहतियै। अच्छा चलू कहियो मीटिंग होतै तब ओइमे बस लेट भ गेली दोसर के बुराई जब करऽ में होय। मुखिया जी कहलिए उ कहाँ एली आधार कार्ड लऽ के कोई कहने रहली ना सबके सबके कहने नेताजी प्रणाम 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 गे my गे सारियो खोल देती केना छियै? हम सब केना छियै से त देखबे करै छै कहुना समाज में त जियै छी। जमाई गे। नेताजी अन्हरिया गेल छी। नहीं नहीं नहीं, अपने सब कागज पत्र लेने छी ना सब कोई? ए कागज पत्र कथी करब, पेट में ठूसब कि मुंह ने ठूसब? रे काज तो अहीं सबके हेतै ना। कहिया होतै, कहिया होतै? जब मर जबै तब होतै, फरकी पर जबै तब। काकी सुन ना, बैठ के बतिया छी। चमचा कोही के ओ खा जल्दी से। हाँ, बैठ के सब आदमी जेना जेना बात हेतै कहल जेतै। बैस। कहलियै नेताजी हमरा भेटतै नहि लेटरिन? अरे वाह, कैला नहीं भेटतै? कैला नहि भेटता? तोरा घर दैये देलकौ नेताजी, आब हैगो के लेटरिन कैला ने बोरे बोरा देत। ए हे, केहन हाँ। बात बजै छी अहाँ? मितिन कनी बुझि कऽ तब बोलू ना कोनो बोली। लेटरिन मांगै ही आ हमरा सबके इंदिरा आवास के जम्मे चीज चलि गेलै, कहले नाम नहि आयल है। कतेटा के हमर नाम है नेताजी जे अहाँके लिस्ट में नहि अबैया? कहू ना, छोट कऽ लै छी। इंदिरा आवास में नहि अटैत होतै। देखै छियै आइ काल्हि जकरा घरमे बेसी वोट रहल तकरामे इंदिरा आवास के नाम चलि जाइ, आ हमसब तऽ दू माय बेटा छी, घरमे कोइ नहि है, तऽ केना अहाँके जेतै नाम? तेहन बात नहीं काकी। कथी? अरे, कथी बजली? तेहन बात न है। काकी अखन ते हम बूढ़ भऽ गेलै, लाठी पर चलै छी, ई अपन उमर देखली या आँय, पद के साथ साथ रिश्तो बिसरि जाइ छियै। भौजी लागब। अच्छा तो भौजी, अहाँ भौजी रहो रे, अगला लिस्ट में अपनों के नाम चलि आयत भाभी, टेंशन नहीं लिया ना अपने। अगला लिस्ट कहिया अयतै? आब आब बक तो चुप, तो नहि बाज बेसी। आब देखियौ। जेना चमचा छै तेना कने आब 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 करै छै। शांत रहो, शांत रहो। केना शांत है ई सब देखियौ तऽ शांत है ना। ओहिना जनता के मूर्ख बना दियौ, जनता ओहिना मुँह बतै। आ हमसब तऽ बूढ़ पुरान छी रे, गोली खैबै तऽ खैबै लेकिन सही बात बोलबै, बुझलियै? अहाँके कहू आधार कार्ड के फोटो कॉपी लऽ लऽ कऽ कथी करै छियै घरमे? नहि है उपाय, भनसा करै छियै। से बात नहीं है तो काकी। चुप कुतबा, तोरा बुते कुछो नहीं होतो। पहिले बात बुझ ना हमर जे कहै छियौ से। जे नेता कहतै से सुनबै, आ तो बजबै तऽ मुँह पड़बू। अब हमरा बाज ही नहीं दै छी अहाँ। बाजू ने। आ ई सब बजतै कि नहीं? इहो सब तऽ समस्या लऽ के आयल है। सब है रखने, सब मने मने गरियबैया, से लाज नहीं होइया अहाँके? हमरा- वोट लिअ काल में बाप दादा बाप दादा, इहो ने देखै छै के पुतोहु है आ के बेटी। आ जब लेल भऽ जाइया तब अपना घरमे पेंटिंग करबै छी जाली। अहाँके मच्छर कटैया, हमरा नहि मच्छर कटैया। ये काकी उ बात सब छोड़ू ने, इंदिरा आवास वाला सब अखन जे टॉयलेट जे बनतै तै के पैसा देतै तै के बात करू ना। देख कनिया, वही दुआरे तऽ एलियै या जे कहने टॉयलेट बटाई है तऽ गेलियै या फोटो कॉपी लऽ के एलियै। देबऽ के है तऽ देतै आ नहि देतै तऽ खदिया खनि कऽ हगबी भऽ गेली। कथी केलकै या सरकार? सबके टॉयलेट के साथ ही 10,000 20,000 के रुपया देलकै या। जे बनलकै से गोरहा चिपरी रखै है, ओहिने बकरी पठरू बन्है है। आँय के जाइ है टॉयलेट? पूरे तऽ रोड घिनायल रहै है, तहिना में नजर बंद है कइने। आँय हम अपन खदिया खानब, खेते ने खदिया खनबै, घरे आगा ने खदिया खनबै, के रोकै? कने रोक के देखाउ तऽ। वो बात नहीं है काकी। तो चुप कुतबा, तो नहीं बाज, तो नहीं बाज, तोरा बोलिए में आइ गए केना जाइ छै नोर पर पेंट तऽ जुड़ै हो आइ ने। सब आइ तऽ अहीं उजले छियै। नहीं बौआ, ई अपनो फेरल पैजामा है तऽ दऽ ने दियौ। नौकर है यहाँ के एहन कटुक में बौआ ये पूरे दुनिया। जे काज के लागी आयल छियै से बुझा दियौ ना। बुझवा ला ये लिया लेटरिन एलैया। हाँ लेटरिन आयल कते है। रुपया देतै? रे आयल है। हाँ। सबके 20-20 हजार रुपया भेटत। एक आदमी एगो घर पर 20,000 रुपया भेटत। ये अच्छा। आ ओहि में से 2,000 रुपया से हमर। अहाँके कमीशन। पेट नहि आगि लागल है? रे हाँ। ओते टके धाकर सन के पेट लऽ कऽ कैला ओते लुत्ती बारै छी? 2-2 हजार के कटबै अहाँ? रे हमरा लुत्ती नहीं बरे है काकी, दादा, भौजी। कलकतिया वाली भौजी, हमरा लुत्ती नहीं भरे है। हमरा से ऊपरो ऊपरो में है। ये अच्छा ठीक है, जकरा पेट में खन्नर ढुकल है 2,000 काटि लो आ हमरा जे है से लेटरिन के व्यवस्था कऽ दो। आ नहीं करबै बौआ तऽ हम छोड़ब नहीं अहाँके घर से लऽ कऽ बाल बच्चा के पूरे गौआ के हुलका के सौंसे हगायब हम। नहीं नहीं नहीं। हाँ दियो, जमा कर दियो। लोल वाला तो चुपे रह, लोल लऽ कऽ जे चिरवा लऽ कऽ मुँह चिरैत रह, कथी तो बजै छी रा? देखियो वो बात नहीं, हम काम काज करके आधार कार्ड जमा करू ना। धर। लिउ। आ देख लू हमरा सबके आइ उपाय देख लू। लियो। हाँ आइ उपाय हमर सबके देख लू। अच्छा अच्छा, भऽ जायत अहाँ सबके काज। बड़ जल्दी, सबसे पहिले अहीं सबके हैत। आ यहाँ सब एगो बात करू बौआ, अहाँके देखै छी ने चालि चलन व्यवहार तऽ एगो कहियो सरकारके जे नेता सबके आँखि ठीक करबऽके लागी आँखा अस्पतालके व्यवस्था करला आ ऑपरेशन करा बड़े यहाँ गुरेर कऽ तकै छी की बात। ए भाभी आँखे हमर एहन है। हाँ आँख जे है आँख देख देख के लागी है ना। हाँ, से कह दी है कि ना। कानो सुनऽ के लागी है ना। जी, जी, आ जी। मुँह एके गो है बोलक सु बोली कम करऽ के लागी तब कहले बेमे बेमे रहै छै नेता में बजैत। आँय माइक पकड़ा दैया तऽ बुझाय जे सबटा पूरे दुनिया हमरे भऽ गेल। ने अहीं सबके सेवा के लागी ना वो हमरा सबके बाजे पड़ी अहीं सबके सेवा के लेल ना। बौआ सेवा सेवा के बात छोड़ू, हम सब कहे जे कमाय नेंगौटी वाला खाय धोती वाला। हाँ काम करै छी दिन राति जान बन में हम सब, आब यह समझ करै छी अहाँ सब एके लागी सोचियौ कनिका। आ कते दिन में देते लेटरिन सब पुछियौ। कते दिन में देबे ढौआ? एक हफ्ता में देते। तो चुप रह लोल वाला कनिका लोल चीर देबा हम। भऽ गेलै। हाँ। कहलकै ने एक हफ्ता लगतै, एक हफ्ता नहीं तऽ 15 दिन, 15 दिन में भऽ जायत। लेकिन मिल जेबे टा करत बुझली। आ देख लू एक हफ्ता में नहीं भेलै आ 15 दिन में नहीं भेलै तऽ डोका सबके आँखि जे है से आँखि निकालि लिअ। चलू ना काकी, अब भौजी छी आप जे बाजब तऽ हमरा सही पड़त ना। अब एकरा सबके अगाड़ी जे कहब हमरो उतारि देब कि अहाँ। चले चल गया सुनलही। अच्छा। केना बजै नेता। अइते वोट मांगला तऽ देबै। जखने नेता तखने खेता आ जीवैत के कहा मरलो बिसेता, ई तऽ तेहन नेता। चल। अच्छा अच्छा प्रणाम प्रणाम प्रणाम। 20,000 रुपैआ ने 2,000 काटि कऽ जते जल्दी होय हमरा देब। जकरा सबके अहाँ घर बना दै छियै सबके दै छियै आ फेर ओकरा टॉयलेट नहि देबै अहाँ। भौजी एम की अहीं के पहले नंबर, टेंशन नहीं लियो, अहाँ हंसते रहू। हम कोदारि में पिजा के रखै छियै, एहि बेर जे नंबर नहीं भेलै तऽ टांग अहाँके काटि लेब। नहीं नहीं सेहन नहीं है। अच्छा तो लोल वाला तो नहीं बात बेसी। भौजी गर्दन काटि लेब लेकिन पहले अहीं। होतै होतै लो। नहीं कलकतिया वाली के कागज निकाल, ओकर काम सबसे पहले करा दियो। या ई कागज है, यह कागज कलकतिया वाली के हो ना। हाँ। नेताजी बाप रे उ कैला फाड़ देलिया। चुप, सबके काम होते है। हाँ। लेकिन कलकतिया वाली के काम हाँ। फिर इनकी नहीं होते। कैला रे साहब इतना नहीं बुझले, इतने गोर गोर कनिया के बीच में हाँ। साला इतने बात जे हमरा कहलक। हाँ। तो सुनते रहल है हमहू सुनते रहली। हम बदला तो लेबे कि नहीं से कहता लेबे कि ओकर बदला नीक से लेबे ओकरा जरे। लेकिन तू चुप रही है। हाँ आठी बुआ छियै। हाँ खुश रहू, हम निमने छियै, यहाँ केना छियै? ए माय सब बतियै बाय, रुकू जाइ छी दिया लागी। हाँ जाइ छी दिया, माय ओ सब निमने होत की दीदी। हाँ कनिया लू ना अठीवा फोन कइने। हाँ बैठा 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 ला बाप रे बाप बात तकै छलिया। हेलो my गोर लग छियौ। खुश रह खुश रह। लू दीदी बैठ। हाँ केना केना हो। ये हमर टेंशन केला लै छियै, हम हमेशा ठीक रहै छियै और तोहर आशीर्वाद हमेशा हमर साथ रहै। हम कथी होतै? खाना खेले आइ गे? अखन धरि खाना नहि खेने तू? बेटा रो जै काम से गेल छे मन से काम कर। हाँ एगो बात कहिया देखी ना 3-4 दिना से हम तऽ टेंशन होइया तोरा जे कोनो बात कहबौ तऽ ई नहीं हो जे ढौआ कौड़ी द। अरे घर में राशन पानी कुछो नहीं है, कथी कहै छै? राशन पानी अच्छा टेंशन नहीं ले, हम एहि हफ्ता में घरे आबि रहल छियौ तऽ सब ठीक भऽ जेतै। अच्छा दोकान वाला के हम कहि देने छियै तोरा जे राशन पानी होत ओतऽ लिए, अभी तऽ पैसा दऽ देबे ना। ए होतै होतै कोनो बात नहीं, लऽ अबै तो यही है तऽ अपन ढौआ दऽ दिहा। हाँ आ बौआ रो ओतबे थोड़बे है, असगरे छी आ जाइ छी बाध बन जमे घर के काम बहरा के काम कौआ काठी लगैया अंगना घर। बियाह दान कहिया करबे? ले फेन शुरू भऽ गेलै। My तू बात केला नहीं बुझै छै, बियाह शादी हम नहीं करबौ, जहिया करऽ के मन होतै तहिया तोरा कहि देबौ, ठीक है? काकी के मोबाइल ने हम फोन करैत रहिए बुझलही, आ तोरा से बात करै छियै बढ़िया से कनी नीक नीक तो खाए बौआ, देह कनी लालो लाल होती। ले ले नीक से रहिए, हमरा निकल के है। तो कते बार कने चलो ना, लेट हो जाए के। अच्छा चलै छी चलै छी my passenger सब भी के ले जाए पड़तो। हाँ ठीक है ला। ले गोर लग जियो। ला खुश रह खुश रह। निक से रह ले, हम फोन करब साँझ में। होते होते ले खा ले भी ले ना। देखियो काटि देलक। हाँ काटि देलकै। देखियो हमरा बेटा के हमरा पर कते माया है। कहै छलैया जे दोकानदार के हम बात केलियै या तो जाकर सामान ल अइहे, तोरा ढौआ नहीं खोजतौ। आ बालू जहिया हम आयब तहिया हम जे है से दोकान के दाम दऽ देबै। तो ल आब, जब बेटा कहलक तऽ कैला नहीं लएबै? हाँ जइबै ल अइबै। होते घर खुले हम जाइ छी। जा। बाप रे बा, इहो चमचिकनी के जखनी तखनी छम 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 करैत रही आ हमर कोनो बात जे सुनतै से तऽ साँप सूंघ लेने है, एकरा सूंघै नहीं है पचर खस धऽ कऽ। आई कनिया, हाँ अहाँ के मितिन कहाँ बइयै? ये काकी मितिन? हाँ? ये मितिन के बात करै छी, उ तऽ मुँह पर मितिन मितिन करैत रहैया, पाछा में मारे ढकिया सुपे हमर बुराई करै है। यही हम रही आगे में कहत काकी ये ना आ चपलट की एक नंबर के है उ, सबके जत्ता तत्ता शिकायत करत जत्ता तत्ता वो ना। हमरा दिया कहैत रही कहाँ दून खाए लागे निजूरी है, भागो तो अपने एक नंबर के भीख मांगी है। हमरा कथी कहैयै बलू पैसा नहीं देलक। हाँ। तो एमे से बलू 500 रुपया नहीं देलक हमरा मछली खाए लागी। ढौआ देलकै हमरा घर बनबला आ दऽ दियै ओकरा मछली खाइला, मुँह में नहीं बाजार खसा देबै ओकरा। से हम कहै छी कैला देतियै, अहाँके देलक तऽ यहाँ खाइब, अपना साइके नहीं कथी कीन काइन दे लागी मछली से खाइब। आये काकी ओकरो घर वाला कमाई तऽ हमरा कहियो दै है फल फूल खा लू लू 100 रुपया, हम ओकरा केहन के दियै? गे पूरा बस भरल है, कतऽ बैठियै? एनी आओ, एनी आओ, ए बैसू। सीट दऽ रहल छी हम ना। बड़ लेट भऽ गेलै यौ। कते बजे गाड़ी खुलतै? ओए गुरुजी कखन गाड़ी खुलतै? ओना अहाँके कतऽ जाइके है? पटना। पटना? हाँ। चलू पटने जाती लास्ट गाड़ी। कते देर से गाड़ी रोकने हो, कखनी जैते? 1 घंटा से गुरुजी गाड़ी रोकने के से न से बात करेगी। गाड़ी पूरा भरते तब न जैते, टाइम होते तब जैते, कते देर रुकला से नहीं होइ छै। जल्दी जल्दी है, कनी जल्दी करू काम है। रे अहीं नहीं छी, पूरा पैसेंजर भरल है। ओ क्लास है केना आर पछाड़ी सीट है ओनी रख ना, कोनो काम का आदमी नहीं। हमारा सब पहले बनाओ ना। यौ हां बड़ लेट भ गेलै, कखन खोलबै गाड़ी? सामान लोड भरल छै पर, बुझलियै? बस 10 मिनट आरो जल्दी कहियो ना कर, काम है। हां लेडीज सबके इहे प्रॉब्लम रहे कि कनिका वेट नहीं कर सकै छै। त कनिका कहाँ अइला तऽ आधा घंटा भ गेल होतै। या की मैडम जी केकरो से भेटा जाइ छी की? नहीं गुरुजी कनी काम छलैया, ओना लेट भ जेतै तऽ हमर मामी सब हमरा डांटबो करतै। चलू ना जल्दी प्लीज। चलै छी, मामी डांटत की कोनो बॉयफ्रेंड? तखन से हम बर्दाश्त करै छी तऽ अहाँके मनमे जब है से बजने जाइ छी। चुपचाप गाड़ी चलाउ ना। लड़की शरीफ। मालिक मालिक कहली रोतका नाच केहन रहे? रोतका नाच रे, रोतका नाच तो नाच रहलै आ ओहिमे जे पतरकी जे रहलो ना उ कथी के? हाँ रे उ तऽ खाली हमरे पतकै, हमरा जे होइत रहलो केना केना वर्णन नहीं कर सक रहल छियै। बाप रे बाप तेहन बात। ओकर नंबर नहीं लेलिया? नंबर दऽ देलक। अरे खाइते पीते एते मोट भऽ गेल छै आ ई जे बुद्धि जे हौ से कते पातर होइते जा रहल हो। अरे नंबर जे हम मांगतियै मुखिया भके। आब गलती भऽ गेल, आब जेबै तऽ सबसँ पहिले हम ही नंबर ओकरा से सटिया के सीधा मांगि लेबै। पतरकी जे हौ ना ते कर लिहे। आ राति तऽ 10,000 रुपया अहाँ ओकरे पर सीधे लुटा देलियै। रे 10,000 बात करे छे, ओकरा लागी त हम 50-50 50,000 रुपया खर्च करबै। 50,000? हाँ। बाप रे बाप। सुन, आइ दिन से गलती नहीं होई से कह। एको बेर गलती नहीं हेतै। आब जे हेतै नाच कि ने तऽ सहीमे नंबर लऽ कऽ एबै। मालिक आ कहली 50-50 हजार रुपया जे उ छौड़ी सब पर जे लुटेबै ऑर्केस्ट्रामे, उ हमरा सबके दऽ देती गरीब दुखियाके तऽ कुछ। 50,000 के औकात हौ? हैं, खैबे करै छियै, पीबे करै छियै, हैं, टॉयलेट में के ढौआ अयबे करे हो, आ उ जे घर बनैली ओहू में कमेबे कैले हा। तऽ उ ढौआ बाबू माय सबके भाई सबके देले, हमरा कहाँ देली ढौआ घरवाला? ई जे गमछा हौ? हाँ। के करे? अहाँके। आ ई कुर्ता? इहो अहीँके। आरो कथी चाही? आरो कथी लेबे? मालिक, कहलियै इंदिरा आवास एगो हमरो दिया दितियै। बियाह भेलो? नहीं। जकरा बियाह होइ है तेकरा नहीं इंदिरा आवास है? हैं, तोरो भय तो एना कर, बियाह कर ना तऽ इंदिरा आवास दऽ दै छियौ। बियाह करू? हाँ। लेकिन अपने से केना होतै बियाह? बियाह तऽ अहीं सब करा देबै ना। बियाह हम ही करा देबो, धियो पुता हम ही कर देबो। अहाँ केना धिया पुता? धिया पुता तऽ हम करबै ने ओकरा। तऽ बियो तूहे खोज, ए एहन खोज जे गांव में किनका हमरो इज्जत होए। मनसा, जब भी अहाँके शहरमे अबै छी ने, 2 घंटाके ब्रेक मिली, हम एहि ठाम पर आबिके अपन 2 घंटा स्पेंड करी। सब दिन? सब दिन। अरे, बहुत अच्छा लगैए हमरा। अहाँके ई ठाम केहन लागल? ठाम? हाँ? बड नीक। और हम मजाक के लिए। हाँ, तऽ कहू ने, केना बजलियै? बस यूँ ही अहाँ से मिलैके मन करै छलै, बात करैके मन करै छलै। बात करैके मन? अहाँ अपना बारेमे कुछ बताउ ने। हम अपना बारेमे? हाँ। हम अपना बारेमे कथी बताउ? हमरा लाइफमे तऽ कुछ हबे नहीं है। केना कुछ नहि? हम छी ने। नहि कुछ। अहाँ कुछ खाए देखै छियै? इंद्रधनुष ए। ओ तऽ देखते रहै छी। हाँ, देख के देख के जे चीज मनमे रही आस लगेने भगवान से मांगी है, पूरा भऽ गेल। ई मात्रे नहीं कह में आ सुने में मात्रे होई नहीं। अरे, सच्चा दिल से मानबे ना तो सब चीज हो। से बात। हमेशा आदमी के दिल के सुनना चाहिए। ए तऽ अहाँ अपना बारे में कुछ कहू ना। हमारे बारे में? हाँ। हमार लाइफ कोरा कागज है, ओहि पर लिखब पोता वाली आइ तक नहीं भेटली हमरा। मतलब? मतलब जिंदगी में अकेला छी। घर में एउटा माई है, ये हम, बाद बाकी अभी तक कोनो जीवन साथी ओहन दोस्त नहीं भेटली। तऽ बना लिअ करी। ओहे तऽ बनाबऽ चाहै छी। तऽ केकरो जीवन साथी बना लू अहाँके। अहाँके लाइफमे कोनो केओ लड़का, दोस्त, साथी वगैरह वगैरह? हम ओहन फालतू चक्करमे नहीं पड़ै छी। हे भगवान, ई केहन टाइपके लड़की है? अपने भेटोला बजेने है आ ये कोनो रिस्पॉन्सो नहीं दै है। कथी करू, समझ में नहीं आवे। हे, घर जाइ छी ने तऽ हमरा कैला नहीं अजीब लगे। अजीब केना लगे? अरे, हम छी अहाँ से बियाह केने छी, प्यार केने छी, बुझलियै, राखि ने छी। से तऽ है, तैयो अब नया नया घरमे जेबी नहि तै पर कनि डर लगे हब। अहाँ केकर वाइफ छी? हाँ, ठीक है। बस, हाँ, ठीक बा, के डरना माना है स्वीट हार्ट। ठीक बा ड्राइवर बड़ी दूर मगर चलि गेलियै। कहाँ दूर आ बस थोड़ा दूर आओ एते बहुत करीब आ गेल छी। एकटा बात कहू? हाँ। यहाँ हमरा से तऽ बियाह कऽ लेलियै मगर हमरा छोड़ि के अहाँ फेरो चलि जेबै? लो घरे गेलियै नहि आँय आ छोड़ के बात करऽ लगली। पहले देखिए ड्राइवर के जिंदगी ना क्लच और ब्रेक पर ही टिकल, जब तक सही टाइम पर लगी रही जिंदगी चलित रही। तो अहाँ हमर क्लच छी आ गाड़ी हमर ब्रेक, दुनू के सही टाइम पर नहीं लगतै तो हम बर्बाद छियै। लेकिन अहाँ टेंशन नहीं लिए, हम ओनियो टाइम देबै आ एनियो टाइम देबै। देखियौ हमर घर चलि एलियै बुझलियै, क्या घर छै? ई घर छै जाइते मात्र ना माइक गोर लागि लिअ। अहाँ जते माइक पटा के रखबी ना ओते बढ़िया रहत अहाँके लागि। एकटा बात कहू? कथी? हमर देह बड़ थरथराइ आब लगने चलि एलियै। अरे कैला थरथराइ छी, हम छी ना। माय तऽ हमरा कुछो कहतै तऽ नहि? कुछो नहि कहतै, हम कहि देने छियै। हाँ, छोड़ि के हमरा नहि जायब कतौ। अभी तऽ 2-4 दिन हम अहीं लए रहब। चलू अहाँ टेंशन एक रत नहीं लिअ, हमरा पता है कि माई केना मनावल जाय, बुझली ना? हमरा तऽ ठोर सुखैया। ठोर सुखिया? हाँ। नहीं डराउ ना। बाप रे वाह, गर्दा से तऽ मन कथी करू, घरमे करिते करिते बाहरके छुटि जाइए, बाहर करै छी तऽ घरके छुटि जाइए। परेशानी तऽ हमरा एतबे होइए, हमर बेटा हमर बेटाके तुरिया जते छड़ा रहै सबके बियाह दान बाल बच्चा भऽ गेल। हमरा बेटाके कहिया नसीबमे लड़की है से नहि जानि, कतऽ होतै, कोन गाँव होतै, नहि माथ पर एगो ओकर बापके साया है आ हम कतऽ जइए लड़की खोजऽ लए। कहुना भगवान करे भऽ जाय, अहू साल जे भऽ जेतै तऽ तिल एते उपजलैए, एकरा धऽ कऽ कहुना बटैयो करै छी तऽ तिलके चटनी लए तऽ तिल घरेमे रहतै, ठीक रहतै। हमरा परेशानी भऽ गेल है। छाड़ा अबै है तऽ कहै छै रो जो मामा गाम, मामा गाम जतै अपन ओतैसँ काम काज कऽ लेतै। जाने के लिए कथी भऽ गेल कथी। आँय कथी कनिया के छा तो तोरा लेटरिन नहीं देलको हँ? लेटरिन चाहिए? आँय ओ तऽ बैमानमा हेबे करैते हमे। कहू तऽ केना कनिया बहुरिया कतऽ जेतै झड़ा झपटा फिरऽ ला, ओकरा सोचऽ चाही ने से बात। आ तोरो नहीं देलको, हमरो घरमे नहीं देने। कनिया आधार कार्ड के फोटो कॉपी आनने छा? तऽ केना बौक जकाँ ठाढ़ छा, कतऽ झाड़ा फिरबा? आधार कार्ड के फोटो कॉपी लऽ कऽ एबा तब नेता लगमे दऽ एबी, बुझला? आइ माय गोर लगै छी। बाग ताग कसने छै? हाँ। के है कन्या? के है कन्या? नहीं चिन्हलिए? नहीं। My gas कर कथी तोहर गैस? बेटा हाँ। ड्राइवर बाबू। हाँ। कथी? हमर कनिया। साफ साफ कहना कथी? कि हमर कनिया है तोर पुतोह हो, बियाह के गेलु। दैया गए लुटि गेली, बर्बाद भऽ गेली, सबटा सपना चकनाचूर भऽ गेल हमर। कथी? दैबा रे दैबा रे, हीरो बेटा के झरकल कनिया भेटलै गई दैया। केना बजै छै सुन, कथी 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 कहतै मतार के देह पर कथी बीतलौ से तऽ सोचै छी। माय भेलै एना एगो हम नहि सोचै छियै, हम कहै छलै हमर बेटा दूध के धोइ ले, हमर बेटा के हमर संस्कार लागल अइ। देखी माय हम ड्राइवर आदमी छियै। ड्राइवर छै ताहि दुआरे तो अथी कऽ लेले रे बौआ रे बौआ। गाड़ी चलबिते गेलियै बुझलियै, आ बीच में एक्सीडेंट भऽ गेलै तऽ कथी करी हम? माय रे बौआ रो सुन ना पहिले बात बुझ ना। दुनिया के हम चलिया कहती, आब हमरा के कहतै? जे मजबूरी छलै चलि आयल कि बियाह केहन करऽ पड़लै। मजबूरी छलौआ? तऽ सुन, एकर मामा मामी एकरा बेचऽ जाइ छलियै, ई लड़की अनाथ है, एकर बाप मतारी केओ नहि, भाई बहिन केओ नहि है। आब कहता एगो लड़की के बेचऽ जाइ छलियै, ओकर जिंदगी हम नहीं बचियै। तऽ जिंदगी बचा देथी ना, भाई दोसर से बियाह करा देथी ना। दोसर से कतऽ हम बियाह करबै? हम कन्यादान करबैतियै? हमरा हमरो से प्यार प्यार भ गेलै, बियाह कऽ लेली। रे बौआ रे, दूध माछ दुनू बातर कऽ देले हमरा। अब तोरा रोकि नहि सकै छियै, हमरा ओते उपाय नहि है जे बियाह दान करा सकै। My मान जो न हमर my. जो my, हे my मान गेलै। My देखी तोरा ला कथी लकेलू। ई ले तोहर बेटा के कमाई। आब एहि लके पूरा गांव में भोज कर। कथी भोज करू? भोज नहीं करबी कि बेटा के तोरा ठीवा बेटा के बियाह भेलो, भोज नहीं करी माय? एको बाजी माय से पूछ लेने रही। हम कहलिए माय के सरप्राइज दै छी। एहन सरप्राइज हमरा दोबारा नहीं दी जैसा प्राण छूट जाइत हमर। नहीं, आब नीक से आशीर्वाद दही। गे my गे, के गोर लागी ओकरा? आये काकी, के है ये? भौजी हमर कनिया है। के my गे, बियाह कर लेलकै? अरे बा, हम जाइ छी गाँव में सबके कह के आबला। कह दियो गा, भोज करबै बड़का। सबसे गाँव में बाप के इज्जत डुबा ले तो डुबा ले ले। अखनी ढोल पिपी बजते तो हमरा करे के छलवा त हमरा कहते। हम ओहन गरीब छी, हम नहीं चाहे छलियै हमरा दहेज तहेज तोरा में नहीं लीती। आ हम ओहिना डील डल से अपने दिस। देखियो ना आये काकी कहाँ छी बाबू बियाह केलकै? कथी भेल ये दीदी याई? वा कनी काकी गोर लगै छी, गोर लगै छी काकी। खुशी गोर लग। भऽ गेल। आ ई सब भौजी की एहि भितरिए में से देख लियौ। हमरा नहीं गोर लागू। आये काकी my गई ओहिनाती मुँह देख लेलियै यै खाली यै हाथे। काकी केना ओहन उर्रा सबके राखि लेलियै घर में? चुपे चापे भौजी। यहाँ केना छियै? शांत रह, शांत रहू। हमरा घर में घटना भेलैया तऽ हम से सहऽ वाला छियै। अहाँ सबके आशीर्वाद देबा खातिर दी, हम कथी कऽ सकती? आये बौआ, ये त सुंदर हीरो सन के छै, झरकल कनिया केला कैलियै या? शांत रहू, अहाँ बेसी चमचम नहीं करू। हमरा नसीब में छलियै वहाँ। एक तऽ बाप है बौरा गेल, ऊपर से के करनी का बाल बच्चा के उठा के लऽ एली गेदैया गे। आय देखू ना कनिया केहन है एक बार। हम नहीं जाइ छी उर्रा तुर्रा के देख। काकी गे my गे मितिन, आय देखियो ना कि हम तेल सरसन के कनिया है। My गे छी ये कौन सा जना भेंट नहीं भेल जा कनिया, गेदैया। जा अपन घर जा। निकलू ठीक केहन है छी? के छी अहाँ से बढ़िया छी। आय तऽ ई जे लड़ आबै है घर जो आये घर। दीदी, इहे सिखाई न छी एहने बाजी भौजी सबसे। की करबै, जे सिखेबै सेहे होतै ना। हाँ हमरा कह दियो मारऽ लागी क्यों नहीं? भगौरी पदौरी के घर में रखै छियै। ये चुपू ना, हमर बेटा जकरे लऽ के एलै ओहे हमरा लेके आ लक्ष्मी। बेटा के समझालू हमरा जरा लड़त तऽ छोड़ब नहीं। ठीक है ठीक है जा। अरे काकी कोन जाइत है? हाँ देखी तऽ बंठा जाइत ही बात बजै छी। हे बंठा बंठा नहीं करू, बंठा है तऽ अपना घर में है, उर्री ढर्री नहीं है कोनो। या उर्री कर दे, लोल पकड़ के चीर देबा हम। भगौरी पद जा है जा, बात करैया। ये काकी एकटा बात कहू? कथी? बड्ड नीक कैली बुझलियै, बियाह कऽ लेलक भन्ने भोज भात के खर्चा सब तऽ बचि गेल ना। सही बात कहै हाँ छी। उ सब ओहने बजैत रहे, तू ओकरा बात पे ध्यान हम नहीं तऽ एहन मजबूर छलियै, हमरा लग में ढौआ कौड़ी नहि। हमरा बेटा उमर के छौड़ा सबके बियाह दान धिया पुता भऽ गेल से तऽ बुझै छी। आ हमरा बेटा के अखनी तक बियाह नहि होइ छल, कतऽ कतऽ ने छिड़ेके हमरा ढौआ कौड़ी नहि छलै। एक तरह से हमर बेटा नीक केलकै, बहुते कऽ नीक लेलकै। केलकै काकी। आब केहनो के उठा कऽ अनतै कनिया तऽ हम ओकरा भगा देबै। आ कनिया my गे मारे सुंदर है। हाँ अब भऽ जेतै, घर में रहतै गोरा जेतै। हाँ नहीं नीक है के तऽ होतै मारि जा। कनी ओकरा और के सामने में हम कहि देली तै के लागी कनिया के कभी नहीं रूसला हमरा। ठीक है ठीक है जा। कथी करू कथी करू, आब हटि डटि नहि सकै छी। ढौआ कौड़ी नहि है जे बेटा के दोसर ठाम बियाहो करै। आब जे है यऽ नहि ओकरे हम पूजबै, ओ हमरा पूजतै, दुनू सास पुतोह खुश से रहबै। कथी करबै आब? एकेगो बात कहै छियै कनिया, देख सीखल दोसर के सीखल पढ़ायल कुछो नहि करिया। हाँ जेहने अच्छा तो हमरा लेखे लक्ष्मी छा भऽ गेली, हमरा दुनिया से लेना देना कथी है? होतै my. छड़ा खा कऽ गेल है? हाँ खैलकै आ ओन्हरे गेलियै, बड़ी काल गेली, कहाँ एलै एखन तक? दूर बेसी दिन पर अबै है गाँव में ना तऽ एहिना 10 गो संगी साथी भऽ जाइ। की करबह, कपड़ा लत्ता ओकर खींच देने छह? हाँ काल्हे खींच देलियै आ यार अहूँके साड़ी से खींच देने। कोनो गंदा साड़ी सब होबे तऽ दऽ दू ने, खींच दै छी। नहीं ओतबे है, एगो ओकरा घरे गेल रहियै, ओकर बच्चा नहीं भेलै, सोहरी घर से आयल रहियै, छुआयल नुआ है, ओकरा कनिका धो दिअ टाटी पर। My हाँ देखली ना पुतोह सेवा करी बड़ बढ़िया। हाँ बौआ रो बड़ बढ़िया करैया। एकदम मान दान करियो कि नहीं? कैला ना करती रह बस पुतहु का कर है अखनी जे से अगहनी चढ़ल है बुझले हाँ धान तान काटा के है पूरा पूरी आ जन तकै छी जन नहीं भेटैया ई अपने काटऽ पड़तै से बात न है अपने काटऽ पड़तै तऽ जेना कटबै काट लेकिन हमरा तऽ जाय पड़तौ कतऽ गाड़ी चलाबब ओते नहीं है जरूरी हमरा नहीं आवते ड्राइवर में देख अखनी अगहनी लागल हमरा धान तान कटबा के है दुइये दिन रुक जो आ सबटा चीज इम्हर समटा जाइए तब जाइए कनिया अकेले रहते घर में हम नहीं जाय देबो नौकरी वाला बात है नौकरी वाला बात है तोरा सन के ड्राइवर के गांव में भेटते रहा के भेटता अच्छा ले तू जेना कहबे तेना करबै नहीं जेबै लेकिन थया तो अपना पुतोह के ना मानदान करी हाँ मानदान करै छियै जेना कते हाथी घोड़ा उठा कऽ अनने मानदान करै छियै हम आ कहने कौआ सन के बोली के तू काग नहीं कही गे my गे हाँ। कौआ सन के बोली के तू काग नहीं कही गे my गे गे my गे ओहो हमर कनिया के तू बात नहीं कही आ, बड़का रानी के बेटी अनने छै ना उठा कऽ जे बात नहीं कहबो रानी है जा ना कनिका पानि दह ना ये लैया जा दह पानि तानि दह बौआ रो हाँ। तोरा कहै छियौ तो जखनी तखनी काम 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 करै छै एगो शख तऽ हमरा पूरा के कथी माय कतऽ रह ओतऽ कहाँ कुछो है ओतऽ तऽ वही ना यंडी के गाछ है यंडी ए उ ना हम चले भुआ चली के ना रह दै भुआ कुछो है सुन हाँ कलवा कथी देखी एगो मनोरथ तऽ पूरा भेल हाँ। घर में पुतहुआ भऽ गेल आब कुछो लऽ कऽ अयलै नहि अयलै हमरा से मतलब नहि है तऽ कनिका दिन घरमे रह हमरा पोता पोती दऽ दे तब कनि मन दोसर रंग के रहत कनिका काम टहल में जब फुर्सत रहैया तऽ टेंशन होइत कते रहै हर चीज ला तू हड़बड़ायल रहै छै देख आब हम निश्चिंत भऽ गेली घर में तोर पुतोह चलि एलौ तोरा रेख देख करऽ वाली चलि एलौ तोरा सेवा करऽ वाली चलि एलौ आब हमनी फिकिर बड़ा कमाई हाँ नहीं हमरा है जरूरी नहीं हमरा जरूरी जो कनिया के अपन लऽ जो आ रहतौ कनिया तऽ हमरा एगो बच्चा चाही पता पति रहत खेलेबै तेल कुर लगेबै जतबै पिचबै तू केना बात करलक जे माय दो तेरी जहिया भगवान देते हेबे करते तू बात अच्छा ठीक है कोनो बात नहीं घरे पर रह ए अपना सीट पे बैठू धक्का धुक्की नहीं करो बस में बड़ भीड़ है ए, पटना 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 मुजफ्फरपुर पटना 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 आयल जाओ आयल जाओ पैसेंजर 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 बैठा पैसेंजर है अपना सीट पे बैसू ना कथी धक्कम धुका करै छी ए भरा ला भरा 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 ए पछारी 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 जाओ पछारी जगह खाली है ए केना छी रे आर हमरे सीट जाय पड़ी है कतऽ जाय हे अपना सीट पे बैसू ना बात नहीं बुझै छै ए, धक्का धुक्का करी ना पेट्रोल पंप तेल भरबा के रे ए पेट्रोल पंप मत रोके ए 5 मिनट 5 मिनट 5 मिनट 5 मिनट जरूर आदमी 5 मिनट उतरू 5 मिनट मात्र गाड़ी रोकता है जगह जगह 5 मिनट कर के जल्दी करू ए जल्दी कर के आओ ना 5 मिनट गाड़ी बेसी देर नहीं रोकते जाय हाँ? कोना होते हल्ला करै छियै हल्ला हे भगवान हम कहाँ हल्ला कर सुतल छलियै तऽ किया ने गेलै हमर केना फूटल किस्मत ई ड्राइवर जोरे बियाह कऽ लेलियै सब दिन अहाँके अहाँके आदत बनि गेल हबा कथी भेलियै कोना एते किचरै छियै हमरा कुछो नहीं याद रही तो दिन के थाकल रहै छी ना से रातिमे सपना छलै फेर आइ आइ हँ यहाँ केना हमरा से टिकट मांग छलै मुजफ्फरपुर पटना पटना मुजफ्फरपुर 5 मिनट अइला कहलू अहाँ से हम टिकट मांगे छलियै वही छी से एते बर्दाश्त करै छी कथी करू ई आदत से मजबूर छी हम हम परेशान भऽ गेल छी यहाँ से यहाँ सब दिन हमरा एतने करै छी काली हमर सोना मोना प्यारी सुत सुत अब नहीं किच रवि नहीं नहीं अब नहीं बजब आराम से सुत दू जब तेज हम बाजब ना हमरा नाक में ओड़ी कर देबै हम चुप भऽ जेबै ना सुत जा घरे रहल रहल हमरा नहीं निक लगे जाइ छी कनिका झरकल ही के देख क्यों लगे है जाइ छी देखबै क्यों करकिया झरकल ही के जलै नहीं या ठीबा हमरा तऽ सोहाइ नहीं केना एते सुंदर भऽ के ओहन के पसंद कर लेलकै से नहीं हमरा अथी होइया। गेलियै कनिया? कतऽ के नामो नहि जानै छी। यै कनिया। हाँ, ये गोर लगै छी काकी। खुशी रहू। आउ ने, बैठू ने। केना छी आइ? ठीक छी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीक छी। आइ कनिया, घरमे के के हबै? यै कई बहिन छियै? भाई कथी करी हब? अहाँ कथी जेठ छी कि छोट छियै? हमरा माय बाबू नहि है, हम सब दिनसँ मामा मामी लग रहै छी। मामा मामी लग रहै छियै? जहिया हम छोटे छलियै ने, तहिया बाबू आ माय गुजरि गेलै। भाय बहिन नहि है, हम अकेले छी। अकेले छियै, ओहि दुआरे हमर अठीबा जरे बियाह केलियै। नहि दुख नहि लगे, हम ओहने कहै छियौ, भने कऽ लेला। हमर दियादनी आ हमर ई अठीबा बड्ड बढ़िआँ है, बेटा सनके हमरा लग रही, मानै छी हम कते से। हाँ, से तऽ कहैत रहे अहाँ दिया। हाँ, हमरा दियादनियो सबमे बड्ड मेल आ झगड़ा नहि करब हमर दियादनीसँ, की नीक जाकी रहब सासु पुतोहु। होती माँ। आइ कनिया, हमर जाउ तऽ जरा केना मेल भऽ गेलियै? उ तऽ केहनो ड्राइवर है। ये कतहु जाय आबैत रहै छलियै ने, तऽ देखैत रहै छलियै गाड़ीमे, उएह हमरा पसन्द कऽ लेलकै, ताहिसँ बियाह कऽ लेलियै। ए ए ई बात। हाँ, तऽ ओहने कऽ के हमरा दुनू कोइ के होतै। लू जाइ छी कनिया, की होतै? कथी सब कहै छलौ? कथी सब कहै छलौ? कहाँ कुछो कहै छलै, पूछै छलैया से बाबू आ माय सब हब कि नहि। तऽ कहि देल हँ ने। हाँ। इहे काम है ओकर, ओ धोछी के बेटी हमरा फुटली एखने सोहाइया, केना कऽ हमरा दियादनी बनि गेलै कि जान गेलियै। आब तोरासँ सुनि लेलकै, भरि गाँव ढिढोरा पिटतै। तोरा कहने छलियै ने जे हमर गाँव ओहन नहि है। माय छिय, थोड़बे तोरा हम कोनो खराब बात सिखेबह? कोनो बात नहि केकरो कह। तोरा माय नहि है तऽ हम छिय माय ने। आँय, होतै, आब नहि केकरो कहबै। कोनो गाँवके, कोनो हमरा गाँवके कोनो मौगी आबै घरमे, ककरोसँ नहि बाजब। माथ माथ पर नुआ धेने रहत, घरमे नुका छै, नहि है बाजके। या आइ काल्हिके लुटनी मौगी सब तेहने रहै है जे एगो बात सुनला हजार गो बात गाँवमे अंडा सब बच्चा उड़ियाबऽ लागल। होतै माय, ओहन बात सब कहाँ पुछलक ये से। हम बुझलियै तोँ सीधा आदमी छह, लेकिन हमर गाँवके के केहन है से हम जनै छियै ने। साउस ननद लोकके खराब नहि कहै है, या तोरे बात सुनि कऽ भरि गाँवमे लोकके कहऽवला सब है। होतै, आब कोइ इतने तऽ पुछतै तऽ नहि कहबै किछो। होतै, ठीक है। बाहर भीतर लगतो तऽ कहि दिहा, जखन झोला अन्हारी होइ है ने तब रोड पर लऽ जेब। हमरा की कहै छै, केहन चीज एगो टॉयलेटके लागी ओहो तेहन हमर सबके गाँवमे चलै है। नेतवा आर खा लै है आ नहि दैए छियै नग अथीके कथी कहै, कथी कहै, आधार कार्डके फोटो कॉपी सब दऽ आयल छियै। आ ढौआ देतै तऽ एगो अङ्गने ने बना देब, बुझला? होतै माँ। जा कनिया बहुरिया घरमे है। हम सब रही तै जमानामे नहि कुछो होइ तऽ साइड चलि जाय, आ आइयो काल्हिके जमानामे नहि टॉयलेट घर नहि है, नहि नीमन घर के भगवान देने है। भऽ गेली नेताके अबै है बात अतै भोट मांगला तऽ बढ़नीसँ नहि झटली तऽ फेर हमर नाम नहि ओहिना लोक बदनाम कयने है हमरा। केना अइ अहाँके निमन लगिए? हाँ, बड़ नीक लगी है। माय अहाँके मानदान करे कि नहि? हम कहने छली ना, हमर माय बहुते नीक है के, ऊपर से कनिका झनका है, पिता है, लेकिन अंदर से मन के बहुत साफ आदमी है। हाँ, हमरा माय बड मानी, कुछो नहीं कहैत रही हमरा। खाली माय के दिल जीत के रहम, तब देखियो अहीं के राज रहते। हम टाइम टाइम पर तऽ चलि अबै छी, मात्र हम एकटा दुखित रहै छी। कैला, कथी भेल? जे काम पर जाइ छी ने तऽ स्टेयरिंग रही हाथ पर, लेकिन दिमाग दिल रही अहाँ पर। तऽ हमरो लऽ चलू ने। कैला, अहाँ खलासी बनल जेबी की? कहबै तऽ बनि जेबै, ओहो कोनो बड़का बात है? काश अहाँ स्टेयरिंग रहती, हमर हाथ हमेशा रहती। गे माय गे, केहन बात बजै छियै। जाइके मन नहि करे, सब्जी छलै फोन केने आबऽ पड़तै। तब कमेबै नहि तऽ खैबै कथी? प्यारसँ तऽ पेट नहि भरतै। बड़ ध्यान दिअ लगली कमाए पर। जानू, हमरा नहि जाइके मन करी। तऽ नहि जाउ ने, हम कहाँ कहै छी अहाँके जाय। दिन के केना चिपका चिपकी करी है, नया कनिया ही लगल रहू। ए भौजी, जेना अहाँके बियाह भेल रहे तऽ भैया छोड़ि देने रहे। चुप, अहूँ ने मजाक करै छी खाली करैत, जाउ ने। तऽ अहाँ मजाक केली तऽ कोनो भारी बात नहि, हम कथी लए लागि गेल। हे भगवान, जाउ न लबका कनिया तऽ कथी अहीं बतियेबै खाली? हे। हमरा सबके तऽ मौका दियौ कनि। बतियाउ बतियाउ। बैसू ने। हाँ, बतियाउ। आब नया कनिया तऽ कनिका बतियेबै नहि तऽ केना होती नहि कनिया? भौजी, भैया कहिया आयत? आय आय काम धाम नहि करतै।